नतिया चली छिया खटिया पर हचिया नतिया तोरी बहिनी नहीं त अब तो की हमर भेलो रे? फंस जाए एखन बाप ये हम जा रहल छी मैं अगर कतऽ जाइ छी गे मोटा चोटा लोक जाइ छी गे रे बेटा नानी गाम जाइ छै ने काल तिला संक्रांति छलै ने तहियो सर सने से लेके जाइ छै लाई मुरही नानी गाँव हाँ गे मोतकी गे जे तू चल जेबी आ अपने नानी गाँव आ हमरा चल देबी हमहूँ जेबो नानी गाँव रे बेटा हम आइ जाइ छौ काल्हे चलि अबो नहीं हमहूँ जेबै हमहूँ जेबै अरे अब छोरा जिद करे है तो लो ने जियो हाँ, अरे उ बात हाँ, नहीं। बाबू कहे है कम जला जा जब रे बेटा सुन कि तू चल जेबही तऽ बाबू के पानी देबे के चाय उय देबे के रहबी तऽ तू देबही ना बाबू के चाय पानी सब खाना उना कर उर के आँ? नहीं हम नहीं जेबै हमहूँ तो लाजा दे जेबो जो जो बुआ रे ओते जिद नहीं करे हम काल्हे चलिए अपना बेटा ला चीज लेबो कथी खेबी तू कथी खेबी कह जो नानी गाँव से नीक चीज लगेबी तऽ हाँ जे तू कभी से हम लेके अबो तोरा ला ठीक छै तऽ जो ओरिया के जइहे हाँ ठीक है ओ फोन करिए हाँ पर कहली कि हम जाइ छियै बौआ के देखैत रहबै आ ट्यूशन चलि जाइके चाही सवेरे सकाल आ ई नहि अहाँ एनी उनी करे लगबै बौआ के देखबै अरे ठीक है सब बेटा? देखबै लेकिन अहाँ बिहाने भेलै के लिए एबै जा रहल छी तऽ मेहमानी करब 5 दिन 10 दिन रहब आ तो भी आब। अरे उ बात नहि छै, अहाँ जाइ छियै ऑफिसमे काम काज करे ला, घरे रहै छियै तब ने बौआ के खाना उना बना के खिबै छियै, तऽ हम काल्हे चलि एलहुँ, हम आ रहल छी बेटा। तैयो 4-5 दिन रहब ने। अच्छा ठीक छै, अगर भौजी सब जेना कहती ना तेना करबी। हाँ ठीक छै। तऽ फोन कऽ लैत लैया। हाँ बाबू, हमर फोन अपना बेटा से दुनू टाइम बतियाम, साँझे में भिनसरे में। ठीक छै, जो। ठीक है, बाय। जो, बाय बाय। साला एक बात समझ में नहीं आया, ये छोरा को काहे नहीं ले गया? छोरा को ले जाता तो मेरा पूरा रास्ता क्लियर हो जाता। अब ये छोरा रहेगा तो हमको मिलने में भी दिक्कत होगा। नी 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 नी। बाबू। हाँ चुनालाल। कथी जबै खाय ला हो? कथी सब है से हमरा नहीं मालूम छो, बुझलिए? हम तो चौके पर से खा के आबि गेल छलिए। ओ। आ सुन ना, एगो बात कहै छौ ना। की? तोरो हम पैसा दै छियौ, बुझली? पैसा? हाँ। तऽ दे ने, तऽ दे ने, दे हमरा तू पैसा। जो चौक पर नाश्ता कऽ ली है हाँ। आ चॉकलेट कीन ली है। चॉकलेट? हाँ। हमर तऽ फेवरेट है चॉकलेट, दे हमरा तऽ। हाँ, ले पैसा दै छियौ बौआ, आ नाश्तो कऽ ली है आ चॉकलेटो कीन ली है, ले। ठीक छै, लबा। जा। लबा, जाइ छी तब तऽ। हाँ। चॉकलेट हम खाली देबै आ समोसो खा लेबै की? समोसो खा लिहे। हाँ, जाइ छी आ तो। हाँ जो, आ ओए। ककरो से झगड़ा लड़ाई नहीं करिए। अच्छा, नहि करबै। हाँ ठीक छै। आब जाकऽ हमर रास्ता क्लियर भेलै। हमर घरवाली तऽ चलि गेलै नैहर आ छोरोके हम भेज देलियै चौक पर। एहि बीचमे हम अपन गर्लफ्रेंड के बजा लै छियै आ घरेमे मिलबै, हाँ ही हाँ ही करबै। सबसे पहिले फोन कर दे हमरा अपना लवर के। हेलो। हाँ हेलो, केना केना फोन कैलियै यौ? अरे सुनू ना। हाँ। बहुत खुशखबरी के बात छै। की बात है से? कहलहुँ, आउ ने हमरा घरे पर। अहाँके घरे? हाँ। अहाँके घरे? अहाँके तऽ घरवाली नहि यऽ? अरे घर वाली चलि गेलै नैहर। ए नैहर, आ बेटा? अरे ओकरा भेज देलियै चौक पर। आउ ने अहाँ, अखन बढ़िया मौका छै। नहि यौ, हमरा डर लगे, हम नहि आयब। केहन बात करै छी अरे? पकड़ाउ। डरे वाला कोन बात छै एहिमे? कोई हेबे नहि छै घर पर, तऽ एहिमे डरे केला छियै? आउ ने, आइ भरि मन यौ मिलबै। सुनू ने। हाँ। पकड़ा उकड़ा जायब तब? अरे ओ हमरा पर छोड़ि दियौ ने, पकड़ाइ के डर किया रखै छी? कुछो होती ने तऽ अहाँ बुझबै। कहली तऽ हम बुझबै, आउ अहाँ। हाँ ठीक छै, लिअ, हमरा तऽ डरो लगैया। आबै छियै ने? घर पाबनि। आबै छियै ने? हाँ लिअ, आबै छी। आउ आउ। ठीक छै। राखू। राखू। दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा। दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा। डार्लिंग, तुम आ गई। हाँ? दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा। सही ने? हाँ। गे हमर सोना, अगर कते दिन के बाद अरे भेट सुन। गेली अपना सब। आज ना भर मन मिलेंगे और हाँ हाँ ही करेंगे। कोई, हाँ, कोई रोकने वाला नहीं होगा, कोई टोकने वाला नहीं होगा। आज खुल के करेंगे प्यार, किसी से अब नहीं डरना। केना ने डलेते छाल हगना के तेन थापल मारलिए कनबोज में कि डोले भागले छाला बाप बाप कऽ लेत। हाँ कहै छै डलबो नहि तोला छै। हेलो, अरे तोली बहिन, ई तऽ मौगी के चप्पल छै। हमला अंगना में मौगी के चप्पल हमर माइयो नहि छै अंगना में तै फेर मौगी के चप्पल एलै तऽ एलै कतऽ छै हैं? हमरा मायके चप्पल छलै तऽ माय तऽ पहिर के गेलै नानी गाँव हैं? ई दोछल मौगी के आबि गेलै हमर बाबू कहाँ है बाबू बाबू ये हाँ ई कोन आले ऐसा लगता है अरे हमार बेटा आ गया बाबू यहाँ के बेटा चिल्लाई अब क्या करेंगे क्या करेंगे तुमको क्या लुकाएंगे कहाँ लुकाएंगे अरे अरे तुम ऐसा करो बाबू घर खोले ना अंदर जाओ, लुका सब आ गया बाबू आ ए ए घर में की कले छला अरे घर में सुतल छली आबि गेलही छूतल छला हाँ बुझा ए, छूतल तऽ नहि बुझाइ छक आँखि तऽ भकुआ लेता न छूतल लेता तऽ आ सुतल अखन नींद पड़िते छलियै रे नींद पड़ते छला ए जिते जिते हम सबटा बात बुझै छियै कथी के शक बुझायो कथी के शक बुझायो हाँ हमरा छक बुझाया अरे हमरे जन्मल तो हमरे सिखेबा आय आय कथी के कथी के देखा बाबू हम छानबीन करबै घर के छानबीन करबी? हाँ क- क- हम चेक इन करबै हम चेक इन करबै हाँ। आखिर के है कहाँ है है कुछ और कुछ है कुछ और देखी देखी है कुछ और हम्म? हम चौकी दल में चेक अरे करबै अरे जो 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 समोसा खेले आ हाँ खेलिए हाँ, आ जो लाल लाल दाई के दूरा पर खेलते रही जो नहीं हम नहीं जेबै हम चौकी दल में चेक करबै आखिर के है ए, चौकी तर में कोई नहीं कोई नहीं तू जो हम चेक करबै अरे जो ना तू लाल दाई के दूरा पर खेलते रही है बाबू हम नहीं जाब अखन के लिए हमरा में तो ली बहनी हमरा क्या धक्का मार के भगबै छा आय, तोरा कहै छौ जो ना खेलिया वो तो और समोसा खेबी ले हाँ ले पहिले पहिले जो ना त कथी ताकै छी घुरै छी तऽ लचता आइ दे ना अनला गेल छ अरे जो ना तोली बहिनी नी फेर हमरा पैसा दऽ के हमरा गल के बाल कऽ देलकै हमरा तऽ किछु छक बुझाइ है दालि में किछु ने किछु काला तऽ जरूर छै देखिए ई छोरा गेलै कि नहि गेलै देखिए बाबू रे छोरा तू हमरा खेल खेलबै छा गेलै तू हमरा खेल खेलबै छा आइ तू की कले जा कतऽ अरे हम तोरे देखै छियौ तू गेलही कि नहि गेलही हमहूँ तऽ तोले देखै छियै तू कतऽ जाइ छा रे गेलै गेलै हैं हैं तू हमरे जनमल हमरा से तू मुँह लगेबे जाइ छियै अरे जो ना ता जाइ छियै ने हमरा बुझे छोरा जे है से बिगड़ल जाए कहीं हमरे जकाँ नहि बिगड़ जाए ओहो अरे तोरी बहिनी अरे धाल फलायल फेर घर घुसि गेलै आखिर बाबू की कऽ लै छै घरमे ओ चेक कयल जाय बाप रे बाप अब मुसीबत तलल कहाँ गई सुनती हो या छी अरे निकलो ना हमरा तो बहुते डर लगे अरे डरने का क्या यहाँ के बात है बेटा नहीं देख ले अरे नहीं देखा उनको मैं भेज दिया लाल दाई के दरवाजा पे खेलने के लिए भेज दिया देख देख खेलेंगे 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 तोरी बहिनी ई तऽ हमर बाबू कोनो छौड़ी के घर में घुसेने है आँय हमर माय नहिला की चलि गेलै एकला तऽ फाँव मिल गेलै छाला के आँय एखनते हम अपना बाप के देखबै छियै आ इएह मौका छै ई केबाल के बाहल छै कुंडी मारि दै छियै आ तकर बाद मायके फोन कऽ के बजा लै छियै डार्लिंग कितना मजा आया बहुत मजा आया डार्लिंग हाँ। मेरी मम्मी पापा खोजती होगी हाँ। मुझे घर जाना है अरे इतना जाने जल्दी दो। क्या है इतना जल्दी काहे जाओगी लेट हो गया बहुत अच्छा ठीक है ठीक है तुम नहीं मानोगे नहीं। हाँ, तो जाओ जाओ ठीक है ठीक है नहीं तो मेरा बेटा भी आ जाएगा अरे जाओ ना उधर से लगा हुआ है हाँ? लगा हुआ है नहीं खोल रहा है नहीं अरे अरे छोड़ दो लगता है मेरा बेटा बाहर से बंद कर दिया साला एक नंबर का 64 हो गया है 64 बाप से भी ज्यादा 64 हो गया है छोरा दिमाग आप क्या करोगे अब तो कोई उपाय ही नहीं सूझ रहा है मेरे को उपाय आब केना छोटे तऽ आँय जखन ते चोलबा पकड़ा जाए है तखन ते तऽ भकमच्छल छूटे जाए आब तऽ बढ़िया भेलै कुंडी लगा देलियै बाहर छै आब जाइ छै ककरो मोबाइल लऽ कऽ आ मायके फोन कऽ दै छै आ मायके बजा के आ नहि चुत्तल पर कोदारि चला देलहुँ बाबूके तब हमरो नाम चुना ले नहीं खोलबा या बाप बाप उहे में खोला बाप के यालू आने तन हमर में नहीं ला की चल गेले तू छौली के घर में घुसा लेबा लागि रहे बर्तन बासन तऽ धो कऽ राखि लेले ठंडी में कामो करे के नहि मन करे तैयो कहलियै कनि बहारि सोहारि लै छियै साँझ पड़े से पहिले ओना साँझ के झाड़ू नहि लागै छै घर में कहलियै कनि बहारि लै छियै देखियौ एते ने ठंडी पड़ै छै जे- चाची ये आँय? कहलहुँ की कनि मोबाइल देबै अहाँ अपन बला मोबाइल अहाँ की करबै जे के कनि छल जी के फोन कऽ लैके छलै जे ट्यूशन खुलल है कि नहि खुलल है। बुझियो बुझियो, आइयो अहाँके तऽ माय वाला मोबाइल होत न, ओ मोबाइल से बात कऽ लेती। माय वाला मोबाइल छै लेकिन नहि ने घर पर है। कहाँ गेल जे? माय चलि गेल है कनि नानी गाँव। ओ मम्मी अहाँके नानी गाँव चलि गेल। हँ, ताहि दुआरे अहाँ लग एलहुँ। कनि कोनो दिअ, दिअ। विशेष बात करे के छै सर से की? उएह ट्यूशन पढ़ै लए जैतियै ने तऽ पूछि लैतियै फोन कऽ के, या तऽ कहने छलै कि जे आइ ट्यूशन नहि है। ओ बुझियो। हाँ। बुझियो, आइयो कहै छै आइ काल्हि के बच्चा पढ़े ला नहि जाय चाहै छै। आ एगो एकरा देखियो, हैं, सर के फोन कऽ के पूछतै कि सर यो ट्यूशन खी खुलल छै कि नहि। बुझियौ तऽ एकरा एहन बच्चा तऽ होबाक। अच्छा ठीक छै बौआ, दै छी रुकू। हँ ला, अहाँ की जाने गेलियै चाची कि हम छल जी के फोन करबै कि ककरा? आँय, हम सबके बता थोड़बे तऽ छै हमर बाप एहन है ओहन है। आँय, ककरो नहि बता सकै छियै, ई तऽ गुप्तनीय बात राखबै ने, लाजके बात लाजेमे राखबै। कथी बड़बड़ाइ छियै यौ? लाउ ने कनि, उएह कहलियै कि छंच के उ जे देने छलै ने मिनी सएह याद कर। अच्छा जल्दी से बात कऽ लिअ, तै ताले हम बाहर छियै, दऽ दिअ ने हमरा मोबाइल। अच्छा दऽ दै छी। बुझो बुझो, कहाँ जाइ छै यौ? हैया टावल ढालबै छियै, टावल। अरे एते पर बात कऽ लिअ ने। हैया बाते कऽ लै छी, कोनो खा नहि जाइ छी। अच्छा ठीक छै, बात कऽ लिअ। चला के बात कऽ ले, पलती माय छै चला के। हाँ नीम तऽ जाइ। हेलो। हाँ हेलो। माय गे। बौआ। ओ की बात? कहलियो कि देखिए दरभंगा वाली चाची ने ओकल वाला मोबाइल से फोन के लियो अखन। ओ खाना न खैला? खाना की खैयो है बाबू। बोल ना। बाबू हाँ। पटली पर छे उतल गेलो हन। पटरी पर से उतर गेलै या? बेलाइन भागि रहल छौ। गे दाइ गे गोरा टूटि गेलै या? गे गे गोल हाथ नहीं टूटलो। हाँ गे गलत रास्ता पर जा रहल छौ। हाँ ही तू गेलही एने नहिला आ एने एगो छौली के बचा के आ घर में रखने छौ आ खूब लंग लछिया मना रहल छौ। गे दाइ रे की बात बोलै छी रे? सही बात बजै छौ my, हम देखलियौ अपना आँखि छी, अखन हम घर में बंद केने छियौ my गे। सच में तू देखनी आँख से? हाँ। ठीक हो तो हम अभी आबि रहल छियौ। जल्दी आ जल्दी, घर में हम बंद कऽ देने छियौ दुनू के। ठीक है तो बंद कऽ के रखने रहो, हम आबि रहल छियौ, ओकरा बढ़िया से गर्दा छोड़बै। ठीक छौ ठीक छौ, राखै छियौ ठीक। राखै छियौ। ये चुनालाल इएह खेल खेलै छी, हम सबटा बात सुनि गेली। की की छलियै? अरे इएह कि अहाँके बाबू कोनो छौरी के घर में घुसेने है ना। कते झूठ बाजै छियै यौ। कते चाहलियै एकला सबके नहि बतैयै आ तैयो बुझि गेलै। अब की जवाब दिए हम? तहने तऽ हम बुझलियै कि मोबाइल लऽ कऽ किया एकांती में बात करै छै, लेकिन हम पीछे पीछे आबि गेल छलियै। चाची बात यहाँ छै, देखियौ ने हमर बाबू बहुत गलत रास्ता पर जाय लगलै। की बताबू अहाँके, हमर माय गेलै नहिला, बुझलियै, हमर माय गेलै नहिला आ एने बाबू की केलकै, हमरा पैसा दऽ देलकै, कहलकै जो चौक पर टॉफी खरीदली है। अच्छा। आ ओनिये समोसा सब खाई है आ कनी देर के बाद ये या छियो सब कहलकै आ एने छौली के बजा के घर में देखियौ ने की केलक। हे भगवान, हम अहाँके नहि बतेलहुँ एहि दुआरे पति वाला बात है कर। अयो कते अहाँके समझदारी है यो, कहू तऽ अतबे टा में एते ज्ञान अहाँके भऽ गेल। आय बुझियौ तऽ, लेकिन मायके कहलियै हन ने? हाँ माये के फोन कऽ के कहलियै। की कहलक माय? आबैया? कहलकै आबै छियै। अरे बाबू के घर में बंद कऽ देलियै बाहर छै। हाँ एते तकल बाद बेलना के मारि लगतै ने हमरा बाबू के, तब ये पता चलतै। अरे बाप, हम तब तऽ चलै बढ़िया छी। केली, बढ़िया केली, सब हम कुछ चलै रखने छी। छी ना? हाँ। अच्छा, ठीक, ठीक, ठीक छै, हमहूँ आबै छी देखे ला। देखिए कोन छौरी छै, कनि हमहूँ जाइ छियै देखे ला कि के छै। बजर खसुआ मर के वाला, अहाँके हम कहै छलियै कि हम घर पर नहि मिलबै आइ से पकड़ाय जायब, आ भेली ना नीक आइ। अरे चुप्पू ना चुप्पू ना, कते जोर जोर से बाजै छी। हमरा तो अपना इज्जत लागी फिक्र, मतार बाप लागी कि हमर बाप मतार खोजी होती आइ, आ यानी हम फसल छियै। हम नहिरा के चलि गेली कि मर्दा छौरी मौगी के बोला लेलक आ घर में घुसा लेलक, बजर खसुआ नहीं तन। हां कहब रे अरे ने हाँ, अरे हाँ। हैया घर में। तोरा फुटवा आया, बजर खसुआ के खोल। या देख, देखै छी कुंडी लगेने छी हम अपने बाहर छै। हाँ, खोल कोर फुटवा के छोड़बै। या हैया चल खुद चल खसुआ हम नहिरा के चल गेली तू छौरी मौगी के बोला के घर में रंगरालिया बना का छौ का छौ चल कर मारे पकड़ पकड़ बेटा पकड़ अरे तुम भाई हैया के मिया गए पकड़ ले लियो पकड़ ले लियो चल चल छौरी छै हां हां बहिन कहते धोछिया के आई धोछिया के कथी कहे आई मर्दाबा के जे बाजार खसले कोर फुटले जकरा एगो बाल बच्चा होता टाके न हमर सब के आ से मर्दा नंगरन ने ए कोन बात नहीं बाजू यार और निकला बैठिया ओ जोर बोले जोर से शरम नहि होइया जे शादीशुदा होते हुए मर्दाबा से जे छै अहाँ आई कथी हम मार करै मार छी? एगो कथी? सात घाट करै छी ए शादीशुदा वन बात नहीं बाजू मर्दाबा रहते घर में कि हम रे कथी करै छलै कथी करै छलियै गए जतला लाज छलम नहि होइ छौ कथी के आई गए कथी के? एक बच्चा के बाप छै आ ओकरा छै तऽ प्यार मोहब्बत प्यार मोहब्बत ओकरा बाल बच्चा रह के ओकरा बहू रह। बेची हम उमकी कोने चलि प्यार मोहब्बत करै छियै बेची उमकी चलि गेलौ तू हमला कोना गए रे बाप के समझाबी रे बाप के समझाबी ना रे बाप के बाप की के समझाबी? समझाबी बाप तू केहन के बाप? पर पर ना पर पर ना तोली बहिन हां के कथी लगम छ हाँ ये लाके ला करै छै ए कथी ना करै छी कथी तोली भाई छम छम बलता गलती हमरा बाप के। छम छम बलता गलती हमरा बाप के। अपन बहू होते हुए बेटा एतेटा होते हुए आ छोड़ी मऊ के घर में घुसा दे छी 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 ताई हम कहलियै ये बहिन हम नहिरा जे जाइ छलियै लाई मुरही लेके हम कहलियै हम भागलो गई, भागलो, भागलो जाइ छोड़। धोछिया के तोली बहिनी ताई हम कहलियै जे जाइ छी तऽ ई मर्दवा एको बेर नहि कहलकै जे नहि जो हम ही चाहे हमरा कहे जो ना दू चारि दिन रहे एका तऽ रंगरालिये मनाबे के छलै मुर्गी छौ। भौजी एहन बात कुछो नहीं उ जे है ना से उ आयल रहे जोरन मांगे ले हाँ हाँ जोरन घुसा लेतै। मांगै छलै घर में जोलन घोल में दे जाइ छै सच बोली सच बोल नहीं ये ये एतबे नहि चाची ये हे जखन जे अमूल में अंगना से निकललै नानी गाँव के लेल तखन जे की भेलै मोन एकर खुश भऽ गेलै हमला की कहै ले ने बौआ पैसा आ जो ने चौक पर समोसा खैया टॉफी खैया आ जो माल हम चलि गेलियै रे सर मारे सबटा काम तू ही बिगाड़ली तोरे सार मार देबो तोरे मार देबो हे, जा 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 ये मालिक आए बुझियो बुझियो मार गे मार मालिक गए हमरा खियावेला तो रुपैया ना लुट्टी लागि गेल झोरी झोलिया गेल आ छौरी मौगी रखा तो रुपैया रे बजर खसुआ कोन फुटवा रे त जाइ छियै जाइ छियै हमहूँ वने मरि करि जेबो पागल भऽ जेबो दादी के गेल बा दादी से जाइ छी तू मिलेला जेहन करनी केलकै ओहन भरनी भेलै मौगी से मारि खेलकै। अरे अब तो कुछ शरम करू, बुझलियै कि नहि? मैं वन्ना नहीं छुदौ तो एकला घोल लो जो आ घोल में बांध के आप तकल बात बा। हां सही हाँ। चोर भौजी बेलना कमाई मार। बचा लिया अरे भौजी बचा लिया यार भौजी बचा लिया अहाँके आ जेहन करनी ओहन भरनी। जान कलम करबा कौन फल मिलता तोला। बुझिए तो ये चाची केहन छै हमर बाप। सही बात यो कहू तऽ एहन एहन कहीं लोक आ ये जब बापे है ना करते तो बेटा की करते ये? से तऽ सहिए बात कहै छियै। आ यो माया बाप से ने शिक्षा ज्ञान नीक मिलै छै, आ जहन एहि तरह के करतै तऽ बाल बच्चा तऽ बिगड़बे करतै। आँय कहू तऽ एहन एहन के आदमी सब नहीं नहीं लोग अले बढ़िया करते मानते या तो नीक करते। बुझियो देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, आइयो अपन पत्नी होते हुए आ एक दिन के लिए नैहर की गेले, घर में दोसर छोरी के आनिके घुसा लेलकै। अरे घर परिवार में तऽ दरार पड़बे केलै, और एतबे नहि सौंसे गाँव घर में जे छै थू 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 थू। बुझियो तऽ एहन आदमी जे गाँव में चलतै तऽ कोइ चले देतै? आँय जे गलती ई केलखिन हन बनकुआ, ओ गलती अहाँ सब नहि करब।